बौआ जा बाबू गोर लागै छी सोहागवती पुत्रवती भव तऽ कहबो नहि केलियै की करू गाड़ी भेटलै कहलियै चलि जाइ छी बौआ लगमे केना हाल चाल छ ठीके है ठीक छ ने कथी है ए तोहर मतार बोरी के गाछ रोपलकै कोबी ओतऽ है। सब चीज है तरकारी सब रोपने छलै ने हाँ। तऽ कहलकै बौआ के दऽ आबऽ लए ताहि दुआरे लऽ कऽ एलियै हँ बैस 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 आइम बैस फिर हमरो तऽ बाबा सिरसँ परेशान रहै छी अभी तक हँ तऽ दैया आओर सब सुनाब रे सब बढ़िआँ सँ खुशी रहै छ ने हाँ रहै छी। बाबू कभी एलियन ए मेजमान अभी ते एलियै गोर लगै छी बाबू जुग जुग जीबू जुग जुग जीबू हाल समाचार घर के ठीक है ने बड़ा बढ़िया बड़ा बढ़िया अहाँ अहिना जुड़ाइत रहू फुराइत रहू आ भगवान के कहै छियै गिरह आरो बढ़ि जाउ हमरा बेटी में जोड़ी लागल ने आ भगवान के छोटा के बनल के छोटा के रहबै हाँ लेकिन मोछ कहाँ कम भेला मेजमान मोछ तऽ आरो ओहिना हमरो से जीतल छी आ कह न केना है घर में माइक केना है माय बड़े बढ़िया छ की कहियो रे हमर हाइड्रोसिल के दवाई पीसैत पीसैत परेशान रहै छ ओ बाबू केना कहै छी तू जमाई के सामने मुंह नहीं कह जा तऽ दुख सुख आब हमर बेटा तुल भेल तऽ ओकरा नहि सुनेबै तऽ सुनेबै ककरा देखा जमाय बेटा तुल भेलै की बौआ हां आ कथी यो जाओ ना कुछ लाओ ना जाओ ना बाबू के नहीं बना के खियाओ सब जाओ ना सब्जी अथी सब लेने आओ मांस सब सब चाय चिलबै ला हाँ जा जा हे बौआ अरे गाड़ी घोड़ा में सफर केनाइ बड़ा जुलुम बात कैला कथी भेलै से उल्टी आबै छलै से उल्टी के बात नहीं छै अरे तरकारी वाली सब जे रगड़ा करैया राम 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 तरकारी गाड़ी में भारी पर भारी लादि लै छै आ ओहि के बाद की कहियो धक्का पर धक्का दैत दैत आरो जे छै से लता देलक माय गे आरो कह ना भैया सब केना ह भैया सब तऽ की कहिया सब विदेश रहि जाइ छै एकटा छै जे ओहि सार के टायर बैल सब फुर्सते नहि भैया फोन केने छलो विदेश से हँ फोन केने हमरा छलै तऽ करबे नहि करी कथी कहू हँ पिपही एस ए हे हे एस समझ राम राम नमस्कार कखन एलियै हे अखने अबै छी तुरन्ते आर सब किछु बढ़िया छै कि नहि सब एकदम जय विजय और हमरा सबके देखियौ आब काम काज कनि बैल के गेल छलियै कुट्टी सानी जवाला ए अरे सब घर पर समधिनी सबके केना छै हाल खबर सब बढ़िया एहि समय चलू खाली भगवान के कृपा हमरे हाल बेहाल रहे से किया यौ समधिनी छेबे कहलियै तैयो हमरा तकलीफ छै नहि छै बुढ़िया मरि गेलखिन लेकिन अहाँके की दिक्कत यऽ यौ ओ बात नहि छै समझ तब? अरे हमरा बड़का टा के हाइड्रोसिन छै ने अच्छा हाइड्रोसिल के अभी तक दवाई नहीं के अरे लिए देव रे देव बाबा सिर हाइड्रोसिल सबसँ परेशान नहीं रहै नहीं बाबूजी तक कत्तो शुरू भ जाए पा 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 रेडियो जगह हाइड्रोसिल हाइड्रोसिल आर घर के सब समाचार बढ़िया यऽ ने एकदम बाबूजी बढ़िया बाबूजी एना करू ना एफएम में प्रचार करा दू कि हाइड्रोसिल है कह के हाँ गे बौआ भन्ने कहला समझ जी। एफएम में कहि देबै जे हाइड्रोसिल बाबा सिर के कतऽ ऑपरेशन होइ अयो छै हमरा मालूम छै समधी जी सब हाँ। और सब तऽ केना की सब किछु बढ़िया छै कि ने सब बढ़िया एकदम ओ आ की कही देखियौ असगरुआ बेटा है हमहूँ सब असगरुआ आय खांसी जे कि मुर्गा के नाम खांसी के खांसी के ए बौआ जोर तोरा जे मिलतौ से अली पूछै छी मेजबान से पूछते खांसी के खसी के लाइव मुर्गा खांसी लेतै के एकदम सीना सीना काट के लाइव हां बाबू के आ सीना गोरी पसंद है। गोरी मूड़ी हटा देबै जे अच्छा अच्छा नहीं नहीं से हमर बौआ होशियार छै यो बड्ड होशियार हमर बेटा बड्ड हाँ होशियार। गोरी के मांस खाइ छी तऽ ठकि जाइया कंठे में ओ ने बूढ़ भेली ने अपना सब हाँ, आ सीरा के मांस खाइ छी तऽ बाबा सिर में पीड़ा भऽ ओ जाइया अपने के तऽ बुझले ये जे हमारा बेटा अछतिया पछतिया भेल बुढ़ारी में एगो बेटा भेल हाँ हाँ कलियो समाप्त भऽ गेल ऐं यौ तऽ बूढ़ा वएह छै हमर बेटा कहू बेटी कहू बस पुतहु के हम अपन बेटी से बेसी मानै आहा, छी हमर बेटी के भाग ताहि दुआरे हाँ, भाग हमर बेटी सब दिन अखन रहबै कि चलि जेबै अपने राति रहबै आ भोरे भोर चलि जेबै नहि हमरो बाहर जेबाक छल ताहि दुआरे पुछलहुँ जे अपने जायब कि केना रहब तऽ समझी जी कहलू बड़े अपने आबि गेलियै बढ़िया केलियै हमरो। हाँ। ओना अपने से मुलाकात करे के विचार छल। कहू एगो ने। बात अपने से के कहत छ कहे वाला विचार केने छलियै। हाँ कहू ने, जे बात हुए खुलि कऽ बाजू। देखू बाबू काली चलू ने कनी आराम कऽ लै छी, तब बातचीत तऽ राति में भेबे करती न। अरे समझ कोन बात कहियो नहि बुझै छी ने। बुझे के कोशिश नहीं कर तू। चलो ना आराम ताराम कर लो, चाय बना दी छी, गोड़ तोड़ बना दी छी, चलो चलो ना। समय तऽ चाय पी कऽ नहीं अबै नहीं छी बौआ। कनिका बात तऽ सुनि लिअ नहीं ना। नहीं बेचारा थाकल हमरो जे बात आयल ये हम है। बाहर जाय वाला छी ले त्याग भर। तऽ राति भरि रहबे करब ने। हाँ, नहीं तो हमरो बात सुनि लिअ बुझि लिअ तकर अच्छा बाद। सुनाबे दहु तऽ कह। कुछ भी नहीं करे कथी। समझी जी हमरा कहे के यह बात छल, देखियो अपना सबके शादी बियाह बेटा बेटी के शादी बियाह केला लगभग 6 महीना से साल भर से ऊपर भऽ गेलै। हाँ। अब दू आदमी के जे अपना सबके एते बढ़िया हंसी खुशी दू प्राणी रहै छै आ अपना सबके जे बातचीत किछु भेल छलै लेन देन वाला से अखन तक उ बात के पूरा नहि भेलै। से समधी साहब कनिका ओहि पर ध्यान दऽ देती अपने तऽ किछु हमरो असगरुआ लोक छी ताहि दुआरे हमरो आब कनि कऽ देतियै नहि तऽ हमरो सबके बहुते सहयोग भऽ जेतै। आब कथी करू अहाँके यौ, आब सब चीज केलहुँ आब डंटो करू की? समझ छी तऽ समझ के दायरा पर रहब कि अहाँ किछु करऽ चाहै छी? ए समझी जी अहाँ तऽ केना ने केना बाजि रहल छी, ई बात हमरा उचित नहि लागल। बाबू चलो ना कनी आराम में जँ कर ली। अपने मुंह से अहाँ गछने छियै बात केने छियै ताहिमे अहाँ नहि देबै से ना होतै यौ। रे मुँह से गछलहवा सब गोटा गछै छै। अहूँ कहलियै हमर बेटा इंजीनियर 5 हाथ के ताहि साथ में 5 बीतो के नहि पूरैया। रे सा रे रख मौस तो कुछो नहीं हेतै, रख हमे जो फिर ना गया जो फिर ना गया जो नहीं दे। बाबूजी केना बात। अरे तू बात तू नहीं बुझबा फिर तो कर देगा। जो मार बस सालवा चप्पल के लागिले सादे के भिड़ा के गया जो। हे अहाँ के मौस खाला हम नहीं एलहुँ हैं। अयो तो अहाँ जे बात केने छी से अहाँ देब की नहि? गे बौआ जाय लागल तऽ तरकारी दऽ फिर दिहे। गया, फिर हम तऽ गया। 500 के तरकारी कीन कऽ अनलहुँ हैं पाँच जते के अहाँके तरकारी मौस हाँ लऽ दो वहाँ के तरकारी के हमरा नहीं हैं? खामी है बुझलियै कि अहाँके नहि? हम कथी खेत बेचबे बात केलहुँ करै छी। आ बंगौर बेच कऽ दिअ। से अहाँके नहीं चल शब्द तऽ किया बेटी बियाह के लिए ए हे दुनिया में ककरो अरे मारबा भागला छै। कि ना सारबा तू तू बीच पर नहीं आ जो मांस गिरा के या कऽ ने। हम कहै छी जो अहाँके उपाय नहीं छल तऽ बेटी बियाह केलियै किया किया केलहुँ अहाँ से कहू हमरा। बेटी बियाह बेटी बियाह मंगनी में होइ छै। अरे बेटी बियाह होना कहबी छै जे बेटी वाला गर्दैनो काटि कऽ दऽ देतै तऽ जस नहि छै। आब अहाँके कटहर बेच कऽ दिअ। अयो की देलियै अपने की देलियै एगो घड़ी साइकिल रेडियो आ की देलियै हमरा बाजू तऽ की देलियै? देलियै? छोड़ दे बाबू। अरे सार मार बहुत जोर भगला कि ने सार छोड़ दे भगला कि ने सरवा। वएह संस्कार छै एक बीत के बच्चा। जो जो तू जो हमरा फटिया बजे। बाबू छोड़ दिया ना। एक तू बात तू नहीं बोला। तोहर बाप गछ लेने छ जे समझी बियाह के बाद हम 50,000 देब तऽ किया नहि देब? 50,000 बियाह में जे हमरा 5 लाख खर्चा लागल। अरे हम बेटी जन्मेलियै किया जे 5 लाख? अरे अहाँ ओहन बंठ बच्चा के ला जन्मेलियै। अरे के बाल जन्मेलियै? भीड़। ए, बाल सम्हारि लिअ। कहियो बाप छियै तऽ बेटा छियै बेटी नहि छियै बुझलियै? आ देखू एकटा बात नहि जे हमरा अखन बाबा सीरा कथी हाइड्रोसिल भेल रहै तऽ अखन हम समझ के अरे हमरा ओने भाग नहि ला हमरा दिअ उठल ने। नहि होइया। समझी ला दिअ ने हमर पाइ दऽ दिअ ने तऽ बेटी के लऽ कऽ जाओ। बेटी के हम हमरा बेटा के दोसर कऽ देब। अरे बेटा के दोसर करी कऽ कऽ देखू एक बीत के आई है आरो दोसर बीत मार डंटा से हम छोड़ ए, बड़ा नहीं देखाओ नहीं रहियो ऊपर तऽ नहीं करू हर बियाह हमरा साथ। ए तू तू अरे दादा ए तू तू चुप। अहाँ जे ओते फनकै छी हमरा जे केओ हाइड्रोसिल पकड़ऽ वाला रहै तखन हम अहाँके देखै हमरा बेसी साह नहीं देखाओ। हाँ। अयो उपाय दिया किछ के ने। रे उपाय अरे किछु उपाय के किछु नहि है, बाप। ओहिना एते नीक घर कऽ देलियै बेटी के। अरे हउ तऽ हमर ओहू सँ बड़का बड़का ओहू सँ बड़का बड़का जमाई अबै छलै की गे बौआ से करी कह। जमाई अबै छलै तऽ कहाँ कोई पूछै छल बेटी के? नहि पूछै हाँ, छलै। ठीक है। रे हमर बेटी अपने कोयल जकाँ छै। अहाँ बेसी अहाँके बेसी होतै की? बेसी आ कथी एहन बात बजबो नहि अरे करू। अहाँ ला दिअ तऽ लऽ जाउ अपन बेटी के। एना जे करै छी ई बंढा जे है से की करैया? आरू ए, अहाँ हमरा दहेज नहि देब तऽ हमरा हमरा की कऽ देब हम? कथी कऽ देब अहाँ? बुझलियै कि नहि? ए, हमर फूल अये के बेटी के हमर ई बेटी- केना मकरा सन के जमाय लऽ मकरा, ये बैठा है। गिरा गिरा है सब बन गेल। अपन बेटी के मुंह देखै छी एको जगह मुंह नहीं है। एको जगह में एको जगह अहाँ नहीं है। बेटा के तऽ चारू कात अये, मुँहे बिगड़ल मुँह मुँह है। लगा घुमै ए फिरै देखो छियै, ए बाप देखो रे, तमाशा जेहने अरे बाप बाप, तेहने चप्पल बेटा से बात आ जेहने कोठी तेहने लोटा। हमरा नहीं ए, बाबू ए। ला दिया ए तू बाकी दह 50,000। ए हमरा बेटी के ओना ऊपर तान नहीं करा। नहीं तो ला दिया तो ला दो बेटी के जाओ। लाज जा जा लाज ये तऽ अरे लाज कहियो शरम ये ना लऽ ए समझ अहाँ ना मर्द जकाँ बात नहि अरे करू। या हम नहीं अहाँ ना मर्द बात जकाँ बात नहि करू। ला दिया तऽ लऽ जाउ 50,000 ले हम कथी हैं? शरम ये तऽ लऽ जाउ अरे अहाँके शरम है तऽ बेटा के लम्बा करू। से हम करबै नहि करबै हम ए। लऽ जाउ। घर वाली के पेट में बच्चा रहे तो कोठी खसल तो बच्चा छोट भऽ गेल। यही बाँस सकैया मुँह या सुगर जकाँ हमरा नहीं नहीं, ओहन मुँह जे अहाँके रहत तऽ अहाँ रहितो कोनो धार पर गूँ तू खाइत रहितो। हमरा नहीं सिखाओ। ला दिया तऽ लऽ जाउ अपन बेटी के। ए ला जा, अपने पैर पर नाक रगड़ाया तो दम खा ए, देता। जाओ, ओ जाओ। घुटवा बांध ए, जाओ। दीजिए से पैर पर अतले वाला पीपी। जाउ जाउ लऽ जाउ लऽ जाउ। ए बौआ, ए, जाओ, ए बौआ, जाओ। गेहूं के तरकारी अनलियो तोहर माय देने छलो से ला अपना गाय के खुआ देबे। जाओ जाओ लऽ जाउ। ला ला हमर गाये खेते तोहर माय देलकौ से। बराबर ला ध्यान देले। चल हमरा संगे। जाओ जाओ जाओ। ई बड़का काबिल भऽ गेल। जा जा जा। हमरा बेटी के दशा करत अरे बौआ। जा नहीं चाही चल जा। चल। नहीं रे चाहिए। ओ बंठा पर की करे छै पीपी छै बजेबह तऽ बुढ़िया जेते तोरा एकदम मर्द बड़का मोछ वाला करा देबह। चल जा जा। चल चल। हमरा मूछ वाला नहीं पसंद है बाबू। जा। गे बाबू गे बाबू। रे सार मारबो रे सार बहु के बहु कला तो ढेले लात में सरवा रहो सरवा नहीं के जो तू जबा दे जो जो जबा दे जो तू जो सार एक कोना घर में रह दो सरवा कहीं गे भेजी रे।